कोइ नहि अछि आओर नर्सो सब नहि अछि रूममे, देख सकै छियै। तऽ गाइज, अहाँ सबके नमस्कार अछि। एहि मैथिली ब्लॉगमे फेरसँ आबि गेलहुँ नया टॉपिकके साथ। तऽ आइ गाइज हम तैयार भऽ गेलहुँ अखन आओर जा रहल छी कॉलेजो पर, आओर एहिके बाद जाउ अंधाठारी। आओर अंधाठारीमे तऽ हमर लास्ट दिन अछि सुइयाके, एहि दुआरे तऽ सुइया लऽ के तब जाउ हम। तब गेल जाइ छी, एखन ननौर जाइ छी। ननौरसँ ओन्नेसँ ओन्ने चलि जायब हम अंधाठारी आओर दबाइ लै लए हॉस्पिटल सरकारी। तऽ चलू, अहाँ सब एहि ब्लॉगमे बनल रहू। आओर मौसम देख सकै छियै कि आइ धूप कनि मनि अछि। आओर मौसमके हाल देखियौ। तऽ गाइज, हम एना आबि गेलहुँ आओर हरी आओर एना तऽ बारिश भेल छलै। आओर कि देख सकै छियै, रोड सब एखनो भिजले अछि आओर काफी बारिश भेल छलै एना, आओर रौदो उगि गेल अछि अखन। आओर देख रहल छी कि चलू तऽ हम जाइ छी, कॉलेज पर जा रहल छी, थोड़े देरमे पहुँचैवला छी। तऽ देख सकै छी, मन्दिर आबि गेल अछि आओर हरि मन्दिरके ई छै, नीक लागि रहल छै अखन। आओर चलू, हम जा रहल छी अखन ननौर। अनुका धान के देख लियौ, बहुत नीक लागि रहल अछि अखन। आओर ई धान सब लाजवाब अछि। हमरा आरके गाँवमे नहि भेल, आओर एना तऽ देख सकै छी बहुत गाँव भेल छै। आओर रोडके नजारा देखियौ। तऽ गाइज, हम जा रहल छी ननौर अंधाठारी। अखन आबि गेलहुँ लव नगर आओर अनुका नजारा देख सकै छी रोडके, बहुत नीक नजारा अछि आओर मौसम तऽ बहुत बढ़िआँ लागि रहल अछि अखन। चलू, हम आबि गेलहुँ अहाँके डुमरा आओर डुमरामे आबि गेलहुँ आ कनि दूर आओर रहल। काम होइए हमर ऑनलाइनके आ ओ कॉलेजमे देब। चलू, चौकपर आबि गेलहुँ आओर अहाँ सबके चौकके नजारा देखबैत हम चलै छी। देख सकै छियै चौकके नजारा, डुमरा चौक ई बहुत नीक लागि रहल अछि अखन। देखियौ डुमरा चौक जे बौआ। चलू, चलू, तऽ खतम भऽ गेल डुमरा चौक। आओर ई छलै कुछ दूरीके छलै ई। आओर हम जा रहल छी अंधाठारी, पहुँचैवला छी कनी देरमे। तऽ अहाँ सब देख सकै छी कि बहुत नीक लागि रहल अछि अखन। बहुत अच्छा ई रोड अछि आओर जंगलो लागि रहल अछि अखन। आओर देख सकै छियै, एना लागि रहल अछि अखन, तैयारी लागि रहल अछि। आओर ये दुर्गा पूजाके बढ़िआँ जकाँ तैयारी होइत अछि अखन। और चलू। तो गाइज, हम फंस गए थे बहुत। हमारा ये गाड़ी का नज़ारा बहुत ही यहाँ पे डेंजर हो गया था। गड्ढा में एक गया था इसीलिए, और गाड़ी का नक्शा चेंज हो गया गाइज। अब धोना पड़ा, फिर से धोना पड़ेगा। और गाइज, अभी तो बहुत चल रहे हैं और हट जाओ। तो गाइस हम चलते हैं अभी और देख सकते हैं चप्पा चप्पा के छान है। देखिए गाइस अभी दुर्गा पूजा की तैयारियां भी हो रहे हैं अभी। चलिए कटते हैं इधर की तरफ, नज़ारा देख सकते हैं आप। तो गाइस हम पहुंच चुके हैं अंधाठाड़ी के। चलिए अंधाठाड़ी में आपका स्वागत है गाइस। और देखिए नज़ारा, अंधाठाड़ी का नज़ारा आप देख सकते हैं अभी। गाइस हम आबि गेल छी अखन अंधाठाड़ी में और एतऽ देख सकै छी अखन कोई नहि अछि और नर्सो सब नहि अछि। रूम में देख सकै छियै कोई नहि अखन अछि। और अनका देख सकै छी दूर दूर तक सब ओनाहिते देख सकै छी। और इहो रूम में खालिए अछि। देखियौ कतहु एको गो डॉक्टर अखन नहि अछि। एहि अंधाठाड़ी हॉस्पिटल में सरकारी में एको रत्ती एको गो नहि नर्स अछि नहि कोइ। हम देखै सुइया लऽ के ठड़ा छी अखन तक। तऽ गाइज हम आबि गेलहुँ आओर सुइया दऽ देलक। गाइज एतऽ एको गो नहि रहै छै डॉक्टर सब। अहाँ एहि वीडियोके जल्दसँ जल्द वायरल करब एहि मिथिलामे। आओर देख सकै छियै हुनका सीन सब, कोइ कतहु नजर नहि आबि रहल अछि, अन्नो नहि नहि अन्नो। देखियौ हॉस्पिटलमे तऽ अहाँके देखाइए देलहुँ आओर देख लेब। तऽ अहाँ सब एहि वीडियोके वायरल करियौ आओर देखियौ की हालात छै। बनल छै नीक आओर देखियौ तऽ केहन सुन्दर बनल अछि। हॉस्पिटलके नजारा देख सकै छी अहाँ, सब किछु बढ़िआँ बनल अछि। देखियौ 2020 मे ई कनि दिन पहिलिये शुरुआत भेल और एहि हालत पर है। दवाइयो सब सहीसँ नहि मिलै है। एहिसँ बढ़िआँ झंझारपुर ठीक छै, ओहिमे अहाँके मिल जाइ छै सारा किछु। आओर एतऽ तऽ कोनो उपलब्ध नहि अछि। आ पूरा ओहिमे अछि ओवला देख रहल छियै, ओवला रूम, ओवला रूम ओतहि अछि सब डॉक्टरबा सब। आओर एहि दुआरे तऽ अहाँ सब चलू, हम जाइ छी घरपर। तऽ बाजारके नजारा देख रहल छी केहन छै। और ई बाजारमे हम अखन आबि गेल छी। देखियौ बाजारके नजारा अहाँके देखबै छी। और गाइज हम निकलि गेलहुँ अंधराठाढ़ीसँ और अखन जा रहल छी घर पर। और आइ बहुत दूर तरीक हम सफर करलहुँ एहिके। और देख सकै छियै बहुत कीचड़ सब अछि, थाल खीच। और आइ तऽ बहुत एतऽ घर पर से गेलहुँ ननौर, ननौरोमे काज भऽ रहल अछि अखन। और एहि दुआरे चलू हम धकजरी आबि गेलहुँ अखन। देखियौ एतऽसँ हम कटै छी। अढ़ाइ भऽ गेल आओर हम जा रहल छी। बड़ देर भऽ गेल आ हॉस्पिटलमे तऽ अंधराठाढ़ीमे तऽ बुझले अछि, किछो नहि ठीक छै। नर्सो आरके नहि बुझल छै कतऽ रहै छै, कतऽ नहि। एहि कीड़ाके देखियौ, कीड़ा हमरे सने जाइए एखन। आओर ई गाड़ीपर बैठ गेल यऽ एखन आओर देख सकै छी, टंकीपर एखन बैठल यऽ ई। आओर देखियौ, ई उड़िएतै नहि। देखियौ तऽ एकर नजारा बड़ नीकसँ बैठ रहल अछि। आओर ई कतऽ तक जाइए, आगाँ देखबै छी अहाँके। आओर चलू, हम इएहके साथ साथ आबि गेलहुँ शिवा चौकपर आओर देख सकै छी नजारा आगेके। लमसम हम आइ चलेलहुँ मोटरसाइकिल 22 किलोमीटर, 22-25 किलोमीटर। आओर देख सकै छियै, कीड़ा एखनो छेबे करल अछि एहिपर। आओर देखियौ गाइस, अहाँ सबके इएह नजारा देखैके मिलत। आओर हम जाइ छी घुमिके एखन। आओर एहि दने की कहै छै, घोघरैया बाटे हमसब जाइ छी, हम जाइ छी एखन। आओर आइ बहुत घुमलहुँ, एतेक कहियो नहि घुमने छलहुँ। आओर एखन रौदा भऽ गेल अछि, देख सकै छियै, धूपो आबि रहल यऽ हमरा ठीक सामने, एहि दुआरे। आओर अबैत कला तऽ बहुते मेघ जाइ छलै आओर कनि मनि बरसबो करलक। आओर एना देख सकै छियै, बहुत नीक लागि रहल अछि। आओर चलू, जाइत जाइत 3 बाजिए जेतै। आओर ई कीड़ा एगो पक्षी छै कनिटाके, ओ तऽ बड़ी देरसँ अछि, अहाँके देखैके मिलबे करल अइ वीडियोमे। चलू तऽ चलू, हम पहुँच गेलहुँ अपना छहरपर आओर आबि गेलहुँ घरे, कनिए दूर यऽ। आओर शहरके नजारा देख लियौ आओर बाधके नजारा देख लियौ, बड़ी सुन्दर व्यू आबि रहल अछि। आओर अनुक्का देखियौ, व्यू बहुत नीक लागि रहल अछि। अखन हरियाली हरियाली लगै अछि। आओर एहि बाइकके नजारा देखियौ, एतऽसँ देखियौ, अहाँके सब देखायत। देखियौ, बहुत नीक लागि रहल अछि। आओर चलू, आइ लगैए सौरियो हत्या छी हमरा आरके। आओर हम जा रहल छी घरपर, जस्ट पहुँचैवला छी। आओर देख सकै छियै, हाटियो जाइ छै, आदमी सब जाइ छै। आओर लगभग 3 बाजि गेलै एहि दुआरे, आओर 3 बजे तऽ जेबाक चाही। चलू, अनुका देखियौ, कते जङ्गल झाड़ भऽ गेल अछि। ई सफाइ होइत अछि। आओर देखियौ, कते जङ्गल छै। ई कटेतै आब जङ्गल आओर बढ़िआँ लगत। अखनो नीक लागि रहल अछि ई व्यू। तऽ गाइस, हम बड़ी देर आबि गेलहुँ। हमरा तऽ डर भऽ गेल, साँप नहि तऽ छै दूरापर, एहि दुआरे। आओर हम आबि गेलहुँ एखन, बड़ी देर अयलहुँ आओर अहाँके बहुत देर भऽ गेल। आओर देख सकै छियै, एखन साँझ भऽ गेल आओर ई साँझके समय अछि। आओर हम ई ब्लॉग शूट कर रहल रहौँ। चलू तऽ फेर मिलै छी अगिला ब्लॉगमे। तऽ पसन्द आयल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दिअ, एगो लाइक कऽ दिअ, कमेन्ट कऽ दिअ नीक सन। आओर फिर मिलै छी अगिला ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली।